अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। नव वर्ष 2026 के पहिल दिन राजनगर पैलेस उमंग में डूबल रहल। विभिन्न प्रकार के साज सामान आ विविधता से सज्जित राजनगर पैलेस सब उमेर आ सब वर्गक लोक आजुक दिनक आनंद उठौलनि। बांग्लादेशक शरीयतपुर जिलाक दामुद्या इलाका में बुध दिन राति में एकटा भयावह घटना घटल। बाजार बंद क घर लौटैत एकटा व्यवसायी पर बदमाश हमला केलक। पहिने ओकरा बेरहमी सँ मारल गेल, फेर चाकू मारल गेल आ अंत में ओकर देह पर पेट्रोल ढारि क आगि लगा देल गेल। व्यवसायी के गंभीर हालत में ढाका रेफर कयल गेल अछि। घायल व्यवसायी 50 वर्षक खोकन चंद्र दास अछि। मिथिला क्षेत्रीय बिहारक मधुबनी जिलाक लखनौर प्रखंडक दीप गामक देवही टोलक मूल निवासी प्रसिद्ध कर्मकांडी आ ज्योतिषाचार्य पंडित रेवती कांत मिश्र सोमदिन अंतिम सांस लेलनि। ई जनतब मैथिल पुनर्जागरण प्रकाश समदिया के दीप गामक देवही टोलक मिथिलाक्षर साक्षरता अभियानी हुनक शिष्य पंडित विवेक चंद्र मिश्र देलनि। ओ कहलनि कि पंडित रेवती कांत मिश्र कर्मकांड, ज्योतिष आ व्यावहारिक ज्ञानक मर्मज्ञ छलथि। 100 बरख सँ अधिक उमेर तक ई अपन नित्य कर्म करैत रहलाह आ किछु दिन सँ ई अस्वस्थ छलाह। बांग्लादेश के पहिल महिला प्रधानमंत्री खालिदा जिया के निधन 30 दिसंबर 2025 के भोर में भ गेल। अंतिम संस्कार में भारतक प्रतिनिधित्व करैत विदेश मंत्री एस जयशंकर भाग लेलनि। जयशंकर जिया के पुत्र आ बांग्लादेश राष्ट्रवादी पार्टी केर कार्यवाहक अध्यक्ष तारिक रहमान सँ भेंट के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के शोक संदेश देलनि। पत्र में पीएम मोदी खालिदा जिया के निधन पर शोक जतबैत कहलनि जे हुनक निधन सँ जे शून्यता बचि गेल अछि ओकरा पूरा नहि कयल जा सकैत अछि। नेपालक माध्यम सँ अवैध तरीका सँ भारत में प्रवेश करैत 3टा बांग्लादेशी नागरिक आ एकटा भारतीय युवक के सहयोग करैत एसएसबी गिरफ्तार केलक अछि। मोतिहारी में भारत नेपाल सीमा पर तैनात सशस्त्र सीमा बल केर 47म बटालियन एकटा पैघ अभियान में अवैध घुसपैठक प्रयास के नाकाम केलक अछि। एसएसबी नेपाल होइत अवैध तरीका सँ भारत में प्रवेश करैत 3टा बांग्लादेशी नागरिक आ एकटा भारतीय युवक के सहयोग करैत गिरफ्तार केलक अछि। एहि घटना के बाद सीमा सुरक्षा आ खुफिया एजेंसी के हाई अलर्ट पर राखल गेल अछि। मैथिली समाज रहिका के तत्वावधान में 31 दिसंबर बुध के 6 सूत्री मांग के समर्थन में प्रखंड सह अंचल कार्यालय पर एक दिवसीय धरना सह प्रदर्शन मैथिली प्रेमी अभयानंद झा के अध्यक्षता में आयोजित कयल गेल। सभा के संबोधित करैत साहित्यकार उदय चंद्र झा विनोद कहलनि कि मिथिलाक गौरवशाली सांस्कृतिक धरोहर अष्टम सूची में मैथिली भाषा के शामिल हेबाक पश्चातो पिछला कतेको बरख सँ मैथिली अकादमी के निष्क्रिय बना देल जायब मैथिली भाषा प्रेमी के संग छल अछि। ईरान में गहरा रहल आर्थिक संकटक कारणे जनता में आक्रोश पैदा भ गेल अछि, जाहि सँ देश भरि में व्यापक विरोध प्रदर्शन भ रहल अछि। विरोध प्रदर्शन आब 5म दिन में अछि और एकर प्रचार प्रसार तेजी सँ भ रहल अछि। प्रदर्शनकारी कतेको सड़क के जाम कयने अछि। राजधानी तेहरान में सेहो हजारों लोक सड़क पर उतरि गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे बढ़ैत महंगाई आ ईरानी मुद्रा के पतन के खिलाफ हजारों लोक विरोध कऽ रहल अछि आ ई विरोध आब देश भरि के कतेको शहर में सेहो पसरि गेल अछि। जनशक्ति जनता दल के अध्यक्ष तेज प्रताप यादव नव वर्ष 2026 के पहिल दिन इस्कॉन मंदिर में पूजा केलनि। पूजा के बाद मीडिया सँ बात करैत एकटा पैघ घोषणा सेहो केलनि। जनशक्ति जनता दल के अध्यक्ष तेज प्रताप यादव कहलनि जे बिहार आ देशक सब लोक के नव वर्षक हार्दिक शुभकामना। हम नव वर्षक शुरुआत करे लेल मंदिर आयल छी। बंगालक चुनाव के बारे में पूछला पर ओ कहलनि जे हुनकर पार्टी केवल बंगाल में नहीं बल्कि सब राज्य में चुनाव लड़त। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।